जेना होइत तेना। तू केकरो से नहि बियाह कर, हम ककरो से नहि करबै बियाह, से कहि दै छियै। जा चुनमुनिया, देखा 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 देखा, छै जे भागल जाय है के। गे रुक ना गई, देख देख की कहली बियाह? बुझा बुझा गे, ओ दुश्मन से बियाह करेबौ? आय ओ गांव में सबसे बड़का दुश्मन हमर है का, ओकरे कारण जमीन विवाद में झगड़ा झांटी भऽ रहल का। आय और दुश्मन से बियाह तो हम करबौ? हाँ बाबा, हम नहीं जेबै। गे रुक ना गई। हाँ बाबा, हम नहीं घूमबै, हम नहीं जेबै घूम के, हम पाछे नहीं जेबै बाबा, तू घूम जा। देखा के रुक ना हम गई। नहीं रुके वाला छियै, हम मंगले लगल जेबै तऽ जेबै। गई तू मंगला वाला किया जबही? वो हमर दुश्मन है का, ओकरा से बियाह हम किनो नहीं करा सकै छियौ। हाँ, तऽ हम केकरो से नहीं करबै, ओकरा से नहीं करै हम। बुझाक बुझाक, देखै तऽ कते दौड़ा भैया हमरा। गे चुनमुनिया। हाँ, हम नहीं के करैत रह तू। देख देख, मारि बटबो घाटा हम। आय बुढ़ा खेल छी, हमरा दौड़ नहीं होइया। बजर खसला कहीं के गिरियो ना पड़े। गे रुक ना गई। तब ना भूखे दे। हाँ, जा टूट जेतै, घुर जेतै। बाप रे, पकड़ लेबै तऽ हम कपार फाड़ि देबै। गई जा जा, की बुझै छी तू? की बुझै छी? हमरा दौड़े नहीं अबै है, दौड़े नहीं अबै है। गई तोरा हम केना कऽ समझैयौ, केना कऽ समझैयौ? कहलियौ कि गे मंगला हमरा जे सबसे बड़ा दुश्मन है का, ओकरा बाप से हमर झगड़ा चले है का अखन क्या बरस से लगातार। तोरा झगड़ा हैं? तोरा दुश्मनी जमीनी विवाद के कारण हमरा नहीं ना भेल है दुश्मनी। आ तू कहै छी ओकरा से हमरा बियाह करा दह। हाँ। बियाह करा दह। हम ओकरे से करबै। हम ओकरा से बियाह नहीं करेबो। तू कहाँ करेबो? हम अपना मन से जहाँ लड़का नीक होतै हाँ। ओतऽ पर तोरा हम बियाह करेबो। हाँ, तऽ ठीक छै, ओते तू बियाह कर दिहा आ हम जहर खा के मरि जेबै। जा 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 जा। हाँ, तऽ की? बुझा बुझा, जी तू किया करै छा का? हाँ, तऽ की करबै? जी तू किया करै छा? डूब के मरि जेबै, छोड़ा हमरा। बुझा बुझा के बुझाई, छोड़ी नहीं मानतै बात, नहीं मानतै। आइ एकर जे बात भऽ जाय बुझो फिक्स से बात हो जाय का। आइ अगर बात नहीं मानबै तऽ कहीं मारि खप गेलै तोरा जे बहुत बड़ा बात भऽ जाय। छोड़ा ना पछे, छोड़ ले। अच्छा अच्छा, तू ओकरे से बियाह करबिही? हाँ। मंगले से? हाँ। ओकरा से प्यार करै छी? हम आइ से नहीं प्यार करै छी। कहिया से करै छी? हम 4 साल से करै छी। 4 साल से करै छी? हाँ। बुझा तऽ दिन से बात हम कहाँ बुझै छलियौ? आइ कहाँ जाके ई बात हम बुझै छलियौ का? तऽ तोरा बुझा देतियौ पहिले। तू कहती ना। आइ कहलियै ना। नहीं मानबी तू? नहीं। ओकरे से करी बियाह? हाँ। चल चल, तोरे खातिर आइ हम हार मान लेली मंगला से, नहीं तऽ हिल्ली के सिल्ली भऽ जैतै, लेकिन ओकरा से हम कहियो भनेतियै नहीं, ओकरा घर के जे है भात हम खैतियै नहीं। लेकिन तू कहै छे तऽ तोरा कारण आइ हम जे है रिश्ता हम कोइ ला तैयार छी, तोरा बियाह हम ओकरे से करेबो, ओकरे से करेबो। चल। ठीक है बाबा, करा देब। हाँ हाँ चल। झूठ ना बोले छे? ये सही बात कहै छियौ का, सही बात कहै छियौ का। ठीक छै। चल चल। ठीक छै, चल। चल बाप रे। हमर ससुरो गेलै कतऽ कहाँ खोजै लए, अखन तक नहि पता छै, कतहु नहि भेटलै। ओना कऽ कहैत रहै छियै, गै दाइ, कतहु नहि जो, समय साल नीक नहि छै, कोइ मारबे पिटबे करतौ कि कोइ कतहु कंठे चापि देतौ कि कोइ कतहु जे छै से। हमरा तऽ जी उड़ैत रहैए। आ हमर घरवला ओना कऽ फोन करैत रहै छै जे ललमुनिया, अपना दाइके नहि कतहु जाय देबै कोनहु नहि अङ्गनासँ। हम की करौं, समझ नहि आबै छै। घरोमे हरदम तऽ केलियो बच्चा नहि छै जे गोदीके बच्चा जे ओकरा हरदम हमे रह कऽ आ ओकरा बिस्तारा पर सुता देबै आ घरके काम काज करबै। दूरो पर जाइ छी तऽ फेर एक रत्ती तुरत छौड़ी तिल बराबर नहि अङ्गनामे रहै छै। की करियै से नहि, हमरा छन छन जी उड़ैए। केकरा हम कहियै, ककरा कतऽ खोजियै से नहि जाय। आ एते टाके जे छै से बेर भऽ गेलै, साँझ पड़ै लए आबै छै, एखन तक कोनो था पता नहि छै आ छन छन जी बीतैए हमर। की करियै, मोन होइए कतऽ जाउ देखै लए, की करै लए से नहि जाय। एखन तक हमर ससुरोके देखो तऽ कोनो था पता छै? कुछो कहबै जे देखियौ बाबूजी, तऽ हमर ससुर तऽ आओर अथी हुअ लगै छै, कान बाज नहि लागऽ दैत रहै छै। एगो जे छै से ओहो कते गंगा कमला कते मंगलहुँ तब जाके ओ बेटी हमरा भेल, नहि तऽ कोन अथी रहै। सब कहै कि जे एकरा बाल बच्चा हेतै, आ तेहन बच्चा नहि हमर भऽ गेल जे ओहो नहि हमरा कोनो कहलमे रहैए। आइ आबै छै तऽ पाँती पाँती के आइ दागि देबै आइ हम। कहाँ गेलियै कनिया? पकड़ू पकड़ू बेटी के। देखो अगे हम सौंसे आरी बारी सौंसे हम देख तऽ बारी खोजलियै हन ओन्ने खोजलियै हन ओहि काकी सब अंगना में खोजलियै हन, तू कतऽ जाइ छी आरी बारी रे उ तऽ नाटक कर रहल हन, नाटक बुझलियै कथी नाटक? भागल जाइ छल पोखरी महार पर पोखरी महार पर हम डूबि कऽ मरि जायब देखी हम तऽ। डूबि कऽ मरि अरे जायब बेखर तोरा की भेलो जे डूबि कऽ कि माथा में कुछ भऽ गेलो हन तोरा ई गेल छै पोखरी में डूबे ला कई दुआरे कथी ले जे हम मंगला से प्यार करे छी हम ओकरे से बियाह है करब है है हाँ केहन छथिन बाबूजी बाप रे बाप रास्ता में खूब दौड़ेला अखन का कते पोल्हेली हन फुसलेली हन बाबूजी ठीक है। एक प्रति हिनका जे लाज शरम नहि लागै छनि हमर बेटी एहि कायदा के छै हँ? उ तो बात बेटी से ने पूछियो आगे। पूछियो ना बेटी से सुन तऽ एतऽ। आय, दादा जे कहै छथिन से ई बात सहिए छै हाँ हम कहले तऽ बियाह करबै आर कथी चाही दैया के दैया तोरा पता छौ जे अपना कते वर्षसँ ओकरासँ जमीनके विवादसँ कते जे छै विवाहसँ केस चलि रहल छै आ तू ओकरासँ करबही तुरते तऽ मारि देतौ ओ जिन्दा रह देतौ मारि देतौ तऽ ओकरा हाथ से ने मरि जेबै देख लियौ देख लियौ पागल मुंह तब मुंह देख के लियौ। पर के तोड़ के राखि दो बाबूजी ना कटे तऽ अहाँके बेटी ना बुझनुक कटे आदमी छथिन लेकिन एहि समस्या के समाधान करथिन बेटा के फोन करथिन जे छौरी किया ना पागल है तोर छै कतौ रिश्ता देखथिन हमरा जेहन भेटे फटलो पुरान जेहन भेटे ओ तऽ हम कऽ के एकरा अरे हटा दै कहलियै हम क्या बेर कि दाइ सुंदर लड़का तो से बियाह करा देबो कह लड़का खोज के सुंदर छी। लेकिन मंगला पहिला। से हम नहि करऽ देबै हगै देख तू मंगला से बियाह करबी तोरा मंगला के प्यार के भूत हम तोरा झाड़ि देबो ओहि जे दुश्मन कोइ से बियाह मायने नहि करै करे के है दुश्मन से बियाह नहि करे के है नहि करबै तऽ टांग हम तोड़ि देबो तोड़ि देबो ने टांग रहतै ने दौड़ कऽ तू भागबी तें हम कहू छोड़िया के ने एकटा घर के काम काज नहि करे आ जखन तक ने पढ़ाइ लए ओना स्कूल से भागि आबै तऽ ट्यूशन से भागि आबै कतहु नहि ने पढ़ाइ भी नीक लगे ने घर के काम नीक लगे कोई हाल में जे है नहीं झुके के है नहीं झुके के कोई हालत में हम पागल छी ठीक छै नहि झुकबी ना नहि झुकबी ना तू की कऽ लेबी हाँ, ठीक छौ नहि झुकबी तऽ देखी हम लड़ि के देखाबै छियौ जा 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 देखियो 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 नहीं। हे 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 जा जा नहीं। जा चुनमुनिया हे देखी देखी बाप रे बाप ये खोल ले गए ये खोल ले गए ये कनिया मुँह की तकै छी मुँह की तकै छी का एना जे बात नहीं मानबै तऽ कुछो भऽ सकै है बाबूजी। कुछो भऽ सकै है आब हमे की करिए ई उंगरी काटे छी तऽ अपने घाव ई उंगरी काटे छी तऽ अपने घाव हमरा तऽ पैरो तर के जाइए हाथो तर के हमरा तऽ किछु नहि फुराइए ताहि दुआरे हमर इएह फैसला है ई जाइ छै गिरगिरा कऽ हम ओकरा गोर दाढ़ी पकड़ि कऽ आई रिश्ता जे नहीं बाबूजी कबूल करबा नहीं बाबूजी ई किंदो नहीं हमरा बेटी के हिनका की लागतन ई तऽ जे छै मरि जेथिन चलि जेथिन फुलबारिया लेकिन हमर तऽ हरा जात हमर बेटी के ओ मारि मारि देत ये कनिया जे नहीं करबा बेटा बेटी जे नहीं करबा बेटा बेटी ओना तऽ हम झुके वाला नहीं छलै मंगला के सामने में लेकिन अहाँ के बेटी जे हमरा झुका देलक आइ अब हमरा प्यार पर खसि के ओकरा से जे है एकर रिश्ता मांगे ठीक पड़तै छै प्यार- बाबूजी प्यार पर खसि के। दुनिया से तऽ जीत कऽ चलि आबै छै लेकिन अपन बाल बच्चा से कखनो नहि जीतै छै माय बाप कखनो नहि ठीक है जाथी ठीक ओकरा देखियौ जाकऽ हम देखै छियै अहाँ मंगला से बात करै छी गे चुरमुनिया खोल ने गे के नहि कर- उठू ने चलू ने खाय ले हम नहीं खा भौजी जाओ ना हमरा भूख नहीं है देखू बौआ अहाँके हम समझा रहल छी बार बार अहाँ किया चुनमुनिया खातिर पेटकुनिया लाधने छी आँय जो दुश्मन छियै ओकर बाबासँ दादासँ बापसँ पता यऽ ने जमीनी विवादके लऽ कऽ कते झगड़ा चलि रहल छै आँय कसम फौदारी चलि रहल छै आ तब अहाँके एते दुनियामे लड़की नहि मिलल ओहि दुश्मनके घरमे जाकऽ दुश्मनके बेटी पोती मिलल अहाँके प्यार करै लए भौजी प्यार मोहब्बत में दोस्त दुश्मन नहीं देखल जाए जाति पाति ऊँच नीच नहीं देखल जाए बस भऽ जाइ छै पता हम ओकरा बिना हम नहीं रहि पेबै हम मरि जेबै जीते जी हमरा प्राण हम अपन त्याग देबै लेकिन हम जब बियाह करबै तऽ हम चुनमुनिएसँ बियाह करबै हमरा तऽ डर होइए जे एहन नहि होय जे अपना घरके दामाद बना कऽ आ कहीं अहाँ साथे उल्टा सीधा कऽ दे अगर मारिए देत खाना उनामे जहर दऽ कऽ तऽ हम कोन दियोर लेबै आँय मारि देतै तऽ हम मरि जेबै ओकरा लिए हम कुछ भी करै लए तैयार छै लेकिन जब भी बियाह करबै तऽ हम ओकरे से करबै भौजी ओकरे से चलि जाउ हमरा हालत पर छोड़ि दिअ केना छोड़ि दू हमरा दूगो चारि गो छै आँय लऽ दऽ कऽ एगो दियोर छै अहाँके हम अहाँके अपना हालत पर कऽ केना छोड़ि देम से कहू तऽ बस चाहै छी हमर जिन्दगी देखै लए चाहै छी हमरा जिन्दा देखै लए चाहै छी तऽ अहाँ जाउ रिश्ता लऽ कऽ ओकरा घर हमरा खातिर बात करू ओकरा दादा से ओकरा माय से ठीक छै अहाँ जीतली और हम हारली उठू उठू अगर आब अहाँ मरे पर उतरि गेली ओकरा खातिर तऽ हम अहाँके खातिर ओकरा पैर पर गिरे लए तैयार छी, है ना? हम मंगल रे बौआ मंगल, कनिया हटि जाओ, हटि जाओ। हाँ, गोर लगै छी। खुशी रह, खुशी रह। ओना तऽ हम तऽ दरवाजा पर नहीं अथियो, कियाकि बहुत बहुत पुराना दुश्मनी छौ तोरा से, आ तोरा बाप से, तोरा दादा से। लेकिन आइ हमर पोती मरे खपे पर उतर गेल हक, कोई डूब के मर जा, फसरी लगा ले, ताहि दुआरे मजबूर भऽ कऽ तोरा दुआरि पर हम एलियो हँ। कहलियो मंगला, हमरा पोती के हाथ थामि ले, तू हमरा पोती के हाथ थामि ले। हाथ थामि लेला की कहै छथिन? समझथिन कि जे थामि लेलखिन। जेहे जिद पर हिनकर पोती उतरल छनि, ओहे जिद पर हमरो घरमे हमर दियोर उतरल छै। हमरा बुझाइ छै जे आब हमरा हिनकरा सबके दुश्मनी आब एतै खत्म होतै। अभी दुश्मनीके रिश्तेदारीमे बदलि लेथिन, उहेमे भलाइ छै हिनकरो आओर हमरो। से बात अहाँ ने कहै छियै, हम ई बात मंगला के मुँह से सुनऽ चाहि रहल छी जे एकर की इरादा है, एकर की विचार है। अरे हुनकरो वएह इरादा छै, हुनकरो वएह विचार छै। हमरो घरमे या पेटकुनिया 4 दिनसँ लदने छथिन, न खाइ छथिन न पियै छथिन। कहै छथिन हमरा ओकरासँ नहि बियाह कऽ देब तऽ हम मरि जायब। दुनियामे इंसान ने सबसँ लड़ि लै छै, सबसँ झगड़ि लै छै, सबसँ जीत कऽ चलि आबै छै, लेकिन जब घर आबै छै ने, अपनके बारी आबै छै ने, तऽ अपनाके आगे हर इंसान हारि जाइ छै, परिवारके आगे हर इंसान हारि जाइ छै। ओनाहिते कनिया हम हारि चुकल छी, हम हारि चुकल छी। ताहि दुआरे मंगला, जे बात भेलै ओहि चीज सबके बिसरि जो। अपन पोतीके हाथ तोरा हाथमे दऽ रहल छियौ, ओकर जिंदगी सवारि दही, जिंदगी सवारि दही। हम तऽ चाहबे करै छली कि कहिया ई दुश्मनी रिश्तेदारीमे बदलि जाय, ताहि दुआरे हम एक दूसरे से प्यार केलिए ताकि दुश्मनी हमेशा हमेशा के लिए खत्म भऽ जाय आ दुनू गोटा जे है रिश्तामे बदलि दिए। हम शादी करै के लिए तैयार छी। अखने चलू, हम मांगमे सिन्दूर भरि कऽ माला पहिना कऽ हम दुल्हन बना कऽ अपना घर लऽ आयब। चलू। हाँ। अखने तऽ शुभ काममे विलम्ब कोन बात के? चलू भौजी। चल चलू बुआ, चल। हमरा जना के विवाह नहीं करे के है। ई सब की बुझलकै? नहीं कुछ करतै और हमरा मोर ही के है, मरि के देखै छी। गे गे चुनमुनिया गई, गे जाके फसरी लगा ललकै रौ। समाज लोग दौड़े जाइए, ये कोई नहीं छे बाप। गए गे फसरी लगा ललकै, नहीं खुलै छै। गे केना खोलबै? जा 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 जा, जा। की भऽ गेल? बाप गे, की भऽ गेल कनिया? गे गे जा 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 जा, फसरी जा, लगा ललकै यौ, नहीं छूटे छै यौ। गे गे बाप रे बाप, चुनमुनिया, हे भगवान! चुनमुनिया, तू केना हमरा छोड़ के चल जेबी? केना तू हमरा छोड़ के चल जेबी? तोरा बिना एक पल भी नहीं रह सकै छियौ, एक पल भी नहीं रह सकै छियौ तोरा बिना। बौआ, एकरा जखन जाहिमे खुशी है सएह काज बतियौ। दाइ तू जाहिमे हम खुशी तोरा छी ले सएह। आलियो, तोरा दुल्हन बना के हम ला चलबो। चुनमुनिया, शादी कऽ के लऽ चलबो। जल्दी ला, जल्दी, देर नहीं करू। माला लाउ, सेनुर लाउ। अखन हम सबके सामने हम बियाह कऽ के लऽ जेब। उठी छै दुल्हन बना के लऽ जेबो तोरा। बात करे के समय नहीं मरे छै। नहि देबो तोरा। ये सच है? सचे कहै छियौ। झूठ नहीं ना बोले छी? तोहर क्रिया कहै छियौ, अगर तू मरि जेबही तऽ हम केना रहबै? जो भी। दियौ दियौ, जल्दी दियौ, माला दियौ। दाय, माला पेरा, माला पेरा। जेना तू खुशी रहू सएह में खुशी रह। केहन आइ तू घटना कर? ताली बजा, ताली बजा। लाओ सेनुर लाओ। हे भगवान, हमर पति के नीक जकाँ घर भर बसै, नीक जकाँ घर भर बसै, 1 से 21 हो। प्रणाम करू। हाँ, प्रणाम करू, प्रणाम करू। जो दाइ। आ दुनू गोटा सबके प्रोग्राम प्रणाम करू। खुशी रहू। जो जो बेटी, पापा के फोन कर दै छियो, अइतो नहि तऽ भेज देबो ओहिठोला जो। आब की लए कानै छी? आँय, आब कानै के, खुश रहो, खुश रहो। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। आब नहि कानै के छै। आब अहाँ दुनू जे चाहै छलियै से भऽ गेलै, हंसी खुशी से रहू। मंगल। हाँ। ओना तऽ गाँव घर के हिसाब से तू भतीजे लगते, लेकिन आब तू दमाद भऽ गेला, हमर दमाद भऽ गेलै। जो हमरा पोती के नीक जकाँ रखिए। ओहि सब लए टेंशन नहि लेथिन, है ना? हिनकर आ जे पुरना बात छलै सब बात के बिसरि जइहे। हिनकर पोती के एते सुख हेतनि, एते सुख हेतनि जे शिकायत के मौका नहि हेतनि। कोनो दिक्कतो नहि होतै। जे बात के विवाद छलै, झगड़ा लड़ाई जमीनी, एक हाथ अहाँ लऽ चाहे एक हाथ हम लऽ लेबै, बात बराबर जेतै। तऽ कतऽ जेतै? अपने लग अपने जेतै। घर रहतै। ई सब जेनाइ कथिन तेनाइ हम सब करबै। ठीक छै बाबूजी। कनिया। हाँ बाबू। ठीक भेलै, दुश्मनी रिश्तेदारी में बदलि गेलै। हमरा बड़ नीक लागल ई बात, बड़ नीक लागल। आइ मरि जेतै रहै, की से की भऽ जेतै रहै। तैँ कहै छै बेटीके ससुरे बास के स्वर्गे बास। बहुत बहुत धन्यवाद जे गेलखिन आ मना कऽ लऽ एलखिन। आइ हमर बेटीके आइ सुखी जीवन कऽ देलखिन। ठीक छै।